कते बढ़िया है देखी बा अठी बा भैया के कते मस्त लगे ने दुनू कोई। कते चिकन फोटो है ने। हाँ। भागा ना। हाँ? वाह हो वाह, केना के अपन घर वाला के पहाड़ पर से धकेल देने रहो। देखी ना कनिको मयो नहीं लागल है, नया नया ब्याह भेल, कहाँ? देखी। भागे केना धकेल देने अपना घर वाला के गई। एक बार एहने देखने रही हमरो में आयल रहे, अपना घर वाला के ड्राम में काट के रहे धो देने। कथी भेल? घर वाली? हाँ। कथी ला हल्ला करै छै? ये देख- का किए? घुसक देखि- देखियो ना तो कथी? अपना घर वाला के केना है धकेल देने पहाड़ पर से। गई बाबू, गई बाबू, ओ देखी ना काकी, नया नया ब्याह भेल छलै आ दुनू प्राणी गेले हनीमून के लागी बाहर आ कनिया ओकर पहाड़ पर से धकेल के घर वाला के मारि देलकै। देख- गई गई धछनिया, एहन एहन बेटी कैला जलम लोग के लै है। देखी ता, देखी ता केना धकेल देलकै। गई एहन बड़का खाई ने। घर वाला से कोन दुश्मनी छलैया? देव रो देव। ए गई काकी, आइ काल्हि एहन एहन घटना बहुते होय है। हाँ। कही तऽ केहन जमाना भऽ गेलै। ये काकी, हाँ। अहूँ बेटा के नया नया बियाह भेला ना? है बेसी ने बात ओहन बात, हमर कनिया ओहन नहीं है। गई काकी, आइ काल्हि के केकरो मुंह पर नहीं लिखल रही कि के केहन है। हाँ। कनी देख बुझ के काम कर। है जो निकल, जो निकल, हमरा दिमाग में ना टेंशन हमरा बढ़ा, जो निकले जाए जो। हम ही सब बैठल छले, तू ही जो। बाबू बा ले कैला बैठबो हम। देख ना। बुढ़िया के निको बात चला कर। चला चला, मोबाइल चला। फूलो फूलो लाओ ना। गई माय गे माय, गई माय गे माय, केहन जमाना भऽ गेलै गई, केना कऽ मार देलकै, मार देलकै। आहा, कथी करै छै? है है कहाँ कुछ हो? तऽ हँसुआ लऽ कऽ कैला आयला? ये हंसुआ बहुत भऽ गेल तऽ कहली धार बना के लाबि दिअ ला। हमरा तऽ गलत फहमी भऽ गेल छल। कथी भेलो माय? हम निकल लके आबा। नहीं कुछ, राधा धार नहीं बनते, छोड़ दे बेटा। तरकारी नहीं कटाई है। हम काटि देबऽ, रेत करब नहीं भीड़ ना। कथी देखी त? नहीं भीड़ ना, ओहिने रेत कऽ काटऽ में बड़ मजा आबी। ई सब नहीं भीड़, हमरा कहिया हम कऽ देब। पता नहीं माई की भेल। हम जाइ छी चाकू से काटि लै छी, आलूए काटे के। होते होते जा। भगवान। आहे कनिया, अभी तक ला जलखै नहीं बनला? नहीं बाबू, अभी बनते है। हे, केहन बात करे छा? हे भगवान, रोटी बना लेने छियै, तरकारी मात्र बन के है। तरकारी अभी तक नहीं बनल है? बाबू, हम मशीन छियै? है। करते करते करबै ना। तोहर सास जे जिंदा रहे छलेगा तऽ 20 आदमी के एक एक घंटा में नाश्ता बना ले छले, आ वही जन सब खाए लागी डाव डाव करे है। हमरा फेर पितनी लड़ाओ बाबू, नहीं तो हम फेर बाज लगब। हम तो पीत लड़बे, जब बढ़िया बात कहै छी तोरा ओनाहिते लगे आइन। बाबू चहर ले कहे जे ओहने धयानुगा। सब जन सब एहि खेत में से निकल के वही बैठल नाश्ता खाए लागी। हाँ भाग दियो, आजकल के जनो सब सुकुमार भ गेल। जल्दी कर, टाइम नहीं लगाब। कौओ कते काँय काँय करे है, कान में झड़ पड़बै है। बैसते बैसते मन उबिया गेल, कथी करबै। जा की भेल? चलि एलियै। की भेल? अकेले बैठ के बड़बड़ाइ छी? मोने नहि लगै है। देखियौ तऽ शादीके एते दिन भऽ गेलै, अहाँ हमरा कतौ घुमाबऽ लऽ गेलियै? लोक सब तऽ हनीमून मनाबऽ जाइ है कतऽ कतऽ, अहाँ तऽ हमरा कतौ लगो पासमे नहि लऽ गेलियै। अहाँके बात तऽ ठीक है, लेकिन एहि बीचमे छुट्टिए कहाँ मिललै। सुनू ने, काल्हि हमर होलीडे है, चलू काल्हि घूमऽ चलै छी। कतऽ? अरे बेसी दूर तऽ नहि लगा सकब, नजदीकेमे चलै छी कतौ, भरि दिन घूमब, खायब पियब, एन्जॉय करब। सच्चे ने? हाँ। कहते या के कहुना का फंसा के अपना बेटा के मारि देत ना, हम नहीं चाहते भी। कतऽ छी रा? गाय कतौ नहि जाइ छी माय, कहली काल्हि छुट्टी है ना तऽ यहाँ केना घुमा फिरा। कैला कैला कोनो जरूरी है? हैं? नहीं, मतलब बियाह के बाद हम सब कतौ नहीं गेली ना घूमा, तऽ कहली घर में बैसे बैसे मन लग। अखने नहीं, बाद में कान पर ढेला थाले। गे बहुते दिन भऽ गेलै यार, कतौ नहि घुमा देली, आ काल्हि छुट्टी है तऽ जब साँझ तक चलि अयबै ने घुमि फिर के। अरे रो जाड़ा ने जाय में बड़ मजा आबी गर्मी में कतऽ जेतै कनिया गर्मी में कपड़ो लत्ता पेन्ह के लोग के मन नहीं करत रहे। तो हम थोड़े तो भारी भरकम पहिरे छी, एक दिन के बाद भोरे जेबै साँझ में चलि एबै। गाड़ी से जावे चलि अबै कहू ना। हाँ। तऽ हमरो लऽ चलबे? नहीं अहूँ ना। तू कथी कर जेबी अच्छा बीच में तम है। चल खाना लगा दे। हाँ लगाओ। बात बुझ ना बेटा। मैं तोरा केना समझी कि हमरा दिमाग बीच में तू कथी कर जेबे। अच्छा ठीक है जो तो जता मन है तता जो। कथी भेल अगा कैला ना कहिते जाइ छै? कथी कहियो काकी गए, उ हमर मौसी के दियादनी के बेटा छलै ने हमर भैया, कनिके दिन बियाह कैला भेल छलैया आ ओकर घरवाली हमर भौजी मारि के आ अथी ने कथी की है नहाय छी बाथरूम ओहिने धऽ के आ सीमेंट लगा प्लास्टर कऽ देलकैया। आओ बाबू हो बाबू गदिया का दुनिया कतऽ से कतऽ गेलै गे बौआ, गे केहन कल काल हो घरवाली सब होइ है गे। गे पहिले जमाना छलैया घरे वाला मारै छलैया तऽ बर्दाश्त करै छलैया मौगी, आ मौगी के कतऽ से बिख चढ़लै जे साइये के काटि कऽ गाड़ि देलकै गे बाथरूम में गे। हाँ आ कुछो नहि, कनिकटा के मात्रे झगड़ा भेल रहै। गे मैया गे देह तऽ हमर तऽ पर कपैया। फुराइ तऽ भोर से माय हाँ हम सब जाइ छी। कतऽ जाइ छी बेटा? घूमऽ जाइ छी। चलि एबै साँझ तक ला में। हाँ नीक से रहे। सवेरे रौदे उगल ने गाड़ी चलि। कतऽ है? वाह बाबू भगवान, हे भगवान हमरा बेटा के रक्षा करिया भगवान। कते दामी है, एहिमे फोटो खींच ना हमरा। के दै छी के? एना बैसिए। हाँ खींचू खींचू। खुश छी ना? हाँ बड़ खुश छी, कते नीक लगलै ने आइ दिन भर। चलो अब ओहि है वो ऊपर में पानी टंकी, ओहि ऊपर में जाके अपना सब फोटो खिंचाएब, टाइटैनिक के पोज दे फोटो पानी टंकी पर वायरल भऽ जाइ है। अच्छा चलू अहाँ आइ अहाँ जे जे कहबी ना हर एक फरमाइश अहाँके पूरा करब। तऽ चल चल या आई में चढ़ के है। अहाँ श्योर छी एहि पर चढ़ऽ के है? हाँ तो बहुते ऊपर है। तो कथी भऽ गेलै, चलू ना। अहाँ कहै छी तऽ चलू। चल ऊपर है। आब तू तल्ला बाकी है। ओते ऊपर चढ़बे करबै? हाँ ये चलो ना एडवेंचर करे पड़ेगी, एक तो एते दिन पर घुमाबऽ लगै छी आ तऽ चल मजा आते। चल ले दम फूलि गेल। चल ना फोटो खिंचाओ ना, फोटो खिंचा आबै चश्मा हम लगे। ओके ये कते दाम। एना करू ना टाइटैनिक पोज में अहाँ अगाडि रहू हम पछाडि रहै छी। फोटो के खींचतै? अहाँ एना खिचब न। ओके अहाँ एना करके एना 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 एता एता रुकू न कनि एम्हर आउ न, एम्हर एम्हर एम्हर। हाँ देखिए नीचा नीचा देख के अहाँके डर लगे है? डर तो लगे। डर लगे है? एना कर ला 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 एना नीचा नीचा ला। राव के बैठे नहीं नहीं ई सब नहीं कर बौआ, राव बौआ रो धोखा दऽ दे तो मारि देतौ तोरा तोरा। हम पछे पछे अबै छियौ बौआ रौ, बौआ रौ तोहर जानवर कीमती है, हमरा आइ काल्हि के कनिया पर विश्वास नहीं कर बेटा। तू अइये तक चलि एलियै कैला? कैला नहीं आओ बौआ रौ सुनने छी हनीमून मनबा के लागी करिया से पहाड़ में लऽ जाई आ पहाड़ में से धक्का दऽ दही बौआ रौ तोरा मारा वाला छलौ तोहर कनिया हम आबि कऽ बचा लेलियौ बेटा चल घर चल माय हाँ दिमाग है अहाँके आँय हम अपने घर वाला के ओना करबै ऐसे गिरेबै ओते हमरा हिम्मत आ दम ये सब आदमी ओहन सोच के नहीं होई है हम सब कते एंजॉय कर छलियै फोटो घिचबी छलियै आ तू बीच में चलि एलै हमरा तऽ एहि ले दिमाग खराब होइए ओते दूर से तू पीछा करते करते मतलब हर जगह गेल छली तू हर एक जगह जाइ छै बौआ ये तोहर जानवर कीमती है न्यूज सबमे देखैत रहै छियै कि नहि तऽ मन अधकल छल माय सुनू एकटा बात सब लड़की सब कनिया ओना नहीं होई है कोनो कोनो एहन सनकी सब होई है जकरा दोसर के बेटा पर माया नहीं होई है बुझलियै से सब ओना करी है हम अपन क्रिया खा के कहै छी हम अहाँके बेटाके कहियो कोनो नुकसान नहीं पहुँचाएब हमरा फूलो पे पूरा विश्वास है बुझले जे हमरा पता है हमरा कते प्यार करी आ ओकरा कोनो चीज के तकलीफ देबै दुख देबै कोनो ओहन बात मन में पैदा होती तब ना ओहन मन में शंका नहीं राखू घर में कह देते तो सब क्लियर कर देती अच्छा है ना एते ऊँच पर नहीं नीचा चलू डर लगैया अच्छा मायो मायो के गलती नहीं बुझलियै अभी तऽ दिने समय एहन भऽ गेलै एहन एहन घटना देखियै ताहिसँ माय डेरा गेलै लेकिन तू हमरा कहिते ना भगवान हम आब एते दूर पीछा करिते करिते चलि एली ताहि दुआरे यौ अहूँ सबके कहै छी अहाँ सब कोनो लड़काके अपन बेटाके या बेटीके विवाह करा रहल छी तऽ सबसँ पहिले सब जाँच पड़ताल कऽ के ओकर के है नहि है केहन है बैकग्राउंड केहन है व्यवहार केहन है ई सब बुझि बाझि कऽ तब मात्रे अपन बेटा बेटीके बियाह करायब चाहे बेटा हो चाहे बेटी हो कैलाकि बादमे एहन चीज सब नहि होबे पछताए नहि पड़े ताहि दुआरे पहिले जाँच पड़ताल कऽ कऽ तब बियाह जरूरी। करायब एकदम हाँ जँ ई वीडियो नीक लागल हो तऽ वीडियो के शेयर करब लाइक करब कमेंट करब सब्सक्राइब करब बेल बेल घंटी के जरूर दबाएब और एते ऊपर नहीं आएब नहीं चल आएब। चल चल चलो हमरा सब घुर्मी लागि रहल है चलो चलो।